लगमा संस्कृत महाविद्यालयसँ, लगमा ब्रह्मचर्य आश्रमसँ। आओर एहिठाम झण्डा तोलन हेतै। एकठाम भऽ गेल आश्रम, ई हिस्सा आश्रमके आश्रमके भऽ गेल आओर एहि साइड जे छै से महाविद्यालय भऽ गेलै। तऽ आश्रममे जे छै से अहाँके झण्डा तोलन भऽ चुकल अछि आओर तमाम सारा छोट छोट बौआ सब एतऽ जे सब छात्र छथिन, ओ सब एतऽ जे छै से बड़ा हर्षोल्लासके साथ आइके दिनके एहि शुभ अवसरपर जे छै से झण्डा तोलन केलथि हँ आओर सुन्दर सुन्दर राष्ट्रगान भेलैए। आब एहिठाम जे छै से महाविद्यालयमे झण्डोत्तोलन हेतै। आओर देख लियौ कतेक सुन्दरसँ एतऽ जे छै से बनायल गेल छै। झण्डाके जे परिदृश्य छै ओ देख सकै छी अहाँ आओर भारतके सेहो अहाँके मान भारतके जे चित्र छै सेहो अहाँके एतऽ देखैके भेट जायत। ई लाइवके माध्यमसँ अखन हम स्टैंड विथ मिथिला पर देखा रहल छी आओर बहुत जल्द अहाँके हम पूरा फुल वीडियो अहाँके स्टैंड विथ मिथिलाके फेसबुक पर, इंस्टाग्राम पर आओर यूट्यूब पर अहाँके भेटत। अहाँ देख सकै छियै, सामनेमे ई गेट छै आओर ई गेट अहाँके काफी पैघ छै आओर काफी आकर्षक। आओर धीरे धीरे एहि लगमाके सेहो विस्तार भऽ रहल अछि आओर लगमामे हम सारा छात्र बढ़ि रहल छथिन आओर जगह जगहपर जे छै से अहाँके ई चीज भऽ रहल छै जे लगमाके विस्तार भऽ रहल छै। आओर एहिठाम सबसँ बड़का चीज की छै, ई जते छात्र अहाँ देख रहल छियै, ई सब अपनेसँ ई सबटा काज करै छथिन। आओर एहिठाम अहाँके भिक्षाटनके सेहो व्यवस्था रहै छै। भिक्षाटनके जे छै से सेहो प्रोसेस कयल जाइ छै आओर सब बच्चा भिक्षाटन कऽ कऽ ही जे छै से एतऽ अपन जीवन निर्वाह करै छथिन। आओर अहाँके हम बता दी जे कोनो भी अंग्रेजी शिक्षा, कोनो भी विज्ञान शिक्षा कतहु होइ छै तऽ एतहु होइ छै। एहिके सङ्ग सङ्ग अहाँके संस्कृतके से विस्तार होइ छै। आओर देख लियौ अहाँ, एतऽ काज लगातार निरन्तर चलि रहल छै आओर समस्त मिथिलावासी लेल ई गौरवके विषय अछि जे लगमा एहन छै से पुण्य भूमि, पुण्य क्षेत्र हमरा सबके मिथिलामे अछि आओर देशवासी लेल सेहो गौरवके विषय छै। एतेक सुन्दर एतऽ जे छै से ई मन्दिरके निर्माण कयल जा रहल छै, आश्रमके निर्माण कयल जा रहल छै आओर लगातार अहाँ सबके सहयोगके आवश्यकता छै। जहिना अहाँ सब सहयोग केलियै, सङ्ग रहलियै, तहिना अहाँके अखन जे छै से लगातार लगमाके मदद करबाक अछि। तऽ स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ अहाँ सबके हम देखा रहल छी आओर फेसबुकपर सेहो हमसब पूरा लाइव एखन चला रहल छी आओर एतुका पूरा चीज हम देखा रहल छी लगातार। देख लियौ अहाँ, एना कऽ कऽ कुआँ, कुआँ जे छै, इनार जकरा अपना सब कहै छियै मैथिलीमे। देखियौ, अभी सब पूरा झण्डा तोलनके व्यवस्था केलखिन हँ। ओहिके बाद जाकऽ हाथ पैर धो कऽ तहन जाकऽ पुनः जे छै से ओतऽ झण्डोत्तोलन कयल जेतै। तऽ देख सकै छियै, ई कुआँ भऽ गेलै आओर एहिमे सब पानि निकालल जाइ छै आओर एना कऽ कऽ ई पूरा व्यवस्था एतऽ अहाँके लगमामे देखैके भेट जायत। छोट छोट बच्चा सब अहाँके एहिठाम देखैके भेट जायत। हँ हँ, आबि रहल छी, एक सेकेंड। अहाँ सब कंटिन्यूस हमरा सब संगे बनल रहू, अहाँ सबके देखायब हम। आओर प्रसाद पहिले ग्रहण हेतै, बाँकी लाइवमे अहाँ सब जुड़ल रहब आओर चीज हम अहाँके देखायब। अहाँ एते बात बुझि जइयौ जे स्टैंड विथ मिथिला, मिथिलाके जे सांस्कृतिक आओर कल्चरल जतेक चीज छै, ओहि चीजके हमसब देखेबै आओर सबटा चीज अहाँ स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ देखियौ। जतेक गोटे देख रहल छी, ओ सब शेयर जरूर करैत चलब। प्रसाद खा लै छी। जतेक गोटे देख रहल छी, सब गोटे शेयर कऽ दियौ। ई लगमाके पुण्यभूमि अछि। ई लगमामे अहाँ देख रहल छियै, एतेक छोट छोट बच्चा सब देखियौ, धोती पहिरने छथिन आओर धोतीमे ई बच्चा सब कतेक मनमोहक लागि रहल छथिन। तऽ जतेक गोटे देख रहल छी से शेयर जरूर कऽ देबै। की नाम अइ अहाँके? जोरसँ कहू। स्वतंत्र कुमार ठाकुर। अच्छा, पढ़ै कतेमे छियै? हम प्रथमा द्वितीय। प्रथमा द्वितीय। संस्कृत आबैए? हँ। की सब आबैए संस्कृतमे? श्लोक सब आबैए। एकटा श्लोक सुनाउ फटाफट। ओम यस्य ज्ञान दया सिन्धु रगाधस्य अनगा गुणा सेविताम अक्षयो धीरा सहस्रीय चामृताय च। अच्छा, एहिके मतलब बुझऽमे आबैए? पता है? नहि, अखन मतलब। अखन मतलब नहि, अखन सीख रहल छी। ई सब संस्कृतके आबऽवला समयमे ई सब विद्वान बनता। देख रहल छी अहाँ। स्टैंड विथ मिथिला अहाँके लगातार देखा रहल अछि। तऽ साथ बनल रहू आओर उम्मीद करै छी जे अहाँ सबके ई नीक लागत। लाइवमे हमसब कंटिन्यूअस अहाँके देखा रहल छी।